ई कथा काल्पनिक अछि। कोनो जीवित वा मृत व्यक्ति सँ कोनो संबंध नहि अछि। कथा के उद्देश्य केवल मनोरंजन अछि। The story is fictional. It has nothing to do with any person living or dead. This story is only for entertain. ए रौबा, भैंस तऽ एतै छोड़ने छलियै, कतौ नहि देखै छियै। जानि ने कतऽ चलि गेल भैंस। लगैया केकरो पूछऽ पड़त। हौ, एम्हर सुन तऽ। हौ, हमरा स्वर पड़ै छ? हँ हँ, तोरे स्वर पारै छियह। कह, की बात छै? हौ, हमर भैंस एतै चरै छलै, तू देखलहक हँ की? तोहर भैंस? तोहर वेशभूषा भैंस चरबाह जकाँ तऽ नहि लगै छ। हम चरवाह नहि, यमराज छी, यमराज, यमराज छी। जखन अपने कहने होइ छै तऽ हमहूँ अमिताभ बच्चन छी। हे बुड़बक, अमिताभ बच्चन छी? अपन मुंह देखलहक हँ एना मे? हौ, अपन मुंह तू देखलहक एना मे? रैमा के चोर लगै छ। ई मनुख गप बुझे वाला नहि अछि, तू जा। जब नहि तऽ की तोरा लग की भेटत? हमरा धान कटबाक ये, जौन सब सेहो खेत चलि गेलै रे बौआ। भैंस कतऽ चलि गेलै? कतौ और ताकऽ पड़त। भैंस वाला अखन तक नहि एलौ रौ। ओकरा पता चलते तऽ दौड़ले एते। एते तऽ कहबी की रौ, तू हमरा पर छोड़ि दी। एहि छौड़ा सबसँ पूछै छियै, कहीं बुझल हेतै। रे बौआ सब, हमरा तोरा सबसँ एगो बात करबाक ये। कह, की बात छै? हमर भैंस हेरा गेल अछि, की तू सब देखलिही ये? अरे तरीके बुझाइए एकरे भैंस छियै। भैंस कत्ता छोड़ के फरार भऽ गेल छला? भैंस बगहा तक चौर में चरै छलै, मुदा ओ तऽ छैहे नहि। बरहमपुरा, भटपुरा, मनीगाछी सौंसे तकलहुँ, कतौ नहि भेटल। तखन राजे पहुँचलहुँ। भैंस तऽ हम सब पकड़ने छियै हो। तऽ ला न, भैंस दऽ दे। भैंस तोरे छियै, एहि बात के कोनो प्रमाण छ? भैंस के प्रमाण? रौ, हम यमराज छी, यमराज। हमरा से प्रमाण मांगऽ वाला कोई जन्म नहि लेलक। रामलीला के ड्रेस पहिन लेला तऽ जमराज भऽ गेला? अरे, हम सच्चो के यमराज छी। भैंस हमर वाहन अछि। यदि भैंस तोहर वाहन छिय तऽ भैंस वाहन के रजिस्ट्रेशन नंबर बताव। रजिस्ट्रेशन नंबर ई की होइ छै? रजिस्ट्रेशनो नंबर नहि बुझै छ? पंजीकरण संख्या बुझलक? भैंसों के पंजीकरण संख्या होइ छै? हो हो, आब सबटा माल जाल के कान में पियर रंग के पंजीकरण संख्या ठोकल रहे छै। की रो रबिया? हाँ, तू ठीके कहै छी। देखाव, जल्दी देखाव भैंस के पंजीकरण संख्या। अरे छौड़ा, तू बड़ चर चर करी छै। हे, भैंस चरवाहा छ तऽ भैंस चरवाहा जकाँ रह, बेसी टर टर नहि कर। हेलमेट तऽ तू पहिरनेहे छह। चल, ड्राइविंग लाइसेंस दिखाव। आब ई ड्राइविंग लाइसेंस की होइ छै? ड्राइविंगो लाइसेंस नहि बुझै छ हौ? अंग्रेजी भाषा के कनियो ज्ञान छ कि नहि हौ? अंग्रेजी के ज्ञान केना रहतै? अंग्रेजी घंटी में 10 मिनट के छुट्टी लैत हेतै आ एके बेर छुट्टिए काल में छठ से आबि जाइत हेतै। हे दुष्ट बालक, हमरा अत्यधिक क्रोधित नहि कर। हम यमराज छी, यमराज। अच्छा, तऽ तोहर नाम छियै यमराज। ठीक छै, अपन आईडी प्रूफ देखावा आ फटाफट भैंस लऽ जा। रौ, ई आईडी प्रूफ की होइ छै? रामलीला के चरौक्का ड्रेस पहन के यमराज बनै छ? प्रूफ देखावा, प्रूफ। आप फसलो रबिया ई जाल में। रौ, ई आईडी प्रूफ हम नहि बुझै छियै। हौ, तोरा बुझे के कोन काज छ? हमरा देखाबऽ ने, हम बुझि जेबै। की रौ मंगला? एकदम ठीक बात रबिया, तोरा आईडी प्रूफ रखबैये पड़तौ। रौ, ई आईडी प्रूफ केकरा कहै छै? आईडी प्रूफ भेलै पहचान पत्र, आधार कार्ड, राशन कार्ड, कुछ तो हेतौ तोरा लग। जल्दी से निकाल, जल्दी से, नहीं तो कहीं पुलिस आबि गेलो तो। Graphic card. सीआईडी प्रूफ कतऽ से लाओ? फटाफट चलि जा मनीगाछी प्रखंड, ओते बनवा लिह आधार कार्ड। आधार कार्ड लइए के अबिह तबे भेटतौ भैंस, से बुझ ल। लगैया ई छौड़ा सब नहि मानत, आधार कार्ड बनबैये पड़त। रे छौड़ा सब, हम तुरत्ते आधार कार्ड बना कऽ अबै छियौ, तू सब एते रही है, कतौ जइहे नहि। जल्दी अइह। कोन चक्कर में फंसा देलक मनुख। आइए तऽ एकरो बुझा जेतै केना होइ छै सरकारी काज। बुझै छै ऊपरे मे अल्हुआ फड़ै छै। आइए तऽ एकरा दम फूलि जेतै।